आजुक अध्ययन जे अछि तकरा लेल हमरा लोकनि चुनलहुँ हेँ लूकाक रचल सुसमाचार तकर दसम अध्याय। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि कऽ बैसू। आ मानि लियौ कोनो कारणे जँ नहि अछि तऽ चिन्ताक बात नहि, ध्यान दऽ कऽ परमेश्वरक वचन सुनियौक, किएक तऽ हमरा लोकनि एखन क्रमबद्ध अध्ययन पवित्र पोथी बाइबिल के कऽ रहल छी। अब आजुक अध्ययन आरम्भ कऽ रहल छी। अब कथा उठि रहल अछि, दृष्टान्त भऽ रहल अछि जे डॉक्टर लूक दृष्टान्तक माध्यमक प्रयोग कयने छथि कि नहि। ई एकटा प्रश्न छल बहुत विद्वानक के मन मे, मुदा आजुक दिन ई बात स्पष्ट भऽ रहल अछि कि डॉक्टर लूक दृष्टान्तक माध्यमक प्रयोग कयने छथि। एहिमे डॉक्टर लूक केकरो निराश नहि कयने छथिन, किएक तऽ प्रभु यीशु मसीह स्वयं बहुत बातक दृष्टान्तक माध्यम सँ अपन शिष्य सभक पहुँचाबे के कोशिश करैत रहथिन, जाहि सँ लोग बड आसानी सँ परमेश्वरक वचनक बुझैक आ तकरा समझैक। अध्यायक आरम्भ होइत अछि प्रभु यीशु मसीह अपन 70 टा शिष्यक परमेश्वरक राजक पसरबाक हेतु पठा रहल छथि। ओ सब बेतसैदा, कपरनहूम और ओहि प्रदेशक दोसर-दोसर जगह पर जाइत छथि जतऽ प्रभु जबैया छलाह। आ एहि अध्याय मे नीक सामरिक बखान सेहो पायल जाइत अछि। आ एहि अध्यायक समापन होइत अछि प्रभु यीशु मसीह मरियम और मर्थाक घर पर जाइत छथिन। एहि घटनाक बाद प्रभु और 70 शिष्यक नियुक्त कयलथि आ जाय स्थान पर आ नगरी में जतऽ जतऽ प्रभु जबैया रहथि ओ दू-दू टा शिष्यक ओतऽ पठौलखिन। प्रभु कहलनि, पाकल खेत तऽ बहुत अछि, मुदा बनिहारक बड कमी अछि, तैं खेतक मालिकसँ प्रार्थना करियौन जे ओ खेतक कटनीक हेतु बनिहारक पठाबिक। हमर भाइ बहिन, एहिठाम पिता परमेश्वर ओहि सात्विक मार्मिक ज्ञानक दर्शन हमरा सब गोटेके देखा रहल छथि। ओ थिक कि पिता परमेश्वर परमेश्वरक ओहि सिद्धांतक विषयमे बता रहल छथिन कि एहि संसारमे बहुत केओ एहन छथि जे परमेश्वरक विषयमे जानकारी राखैके इच्छा राखैत छथिन, मुदा हुनका लग सत्य रूपे परमेश्वरक स्वरूपक विषयमे हुनक प्रेमक विषयमे जानकारी नहि छनि। तहन कलीसिया के काज अछि जे ओहि काजक ओ सब ठाम जाकऽ पसारैक, अर्थात प्रभु यीशु मसीहक विषयमे लोक सबके सुनाबैक। प्रभु यीशु अपन 70 शिष्यके पठा रहल छथि जाहिसँ ओ सब ठाम जाकऽ परमेश्वरक राजक विषयमे मेल मिलापक विषयमे प्रचार करैक। हमर भाइ बहिन, एहिठाम प्रभु के एकटा बातक हमरा लोकनि देख रहल छी कि आजुक संसारमे मेल मिलापक बड कमी अछि। संसारेक दिस नहि, मुदा जँ अपन अहाँ परिवारेक दिस देखब तऽ की देखब कि बेटाके बापसँ आ बापसँ बेटाके आ मायके बेटीसँ आ बेटीसँ मायके नहि पटैत अछि। ई की कारण अछि कि मेल मिलापक कमी हमरा सभक समाजमे, हमरा सभक घर पर, परिवार पर भऽ गेल अछि। तैं प्रभु परमेश्वर कहैत छथिन कि सब ठाम जाकऽ परमेश्वरक प्रेम आ हुनक मेल मिलापक विषयमे लोकके बताबियौक। हमर भाइ बहिन, आजुक दिन अहूँके जिंदगीके जरूरत अछि कि अहूँ परमेश्वरक प्रेमक लोकके बताबियौक आ जे प्रेम प्रभु अहाँसँ कयने छथि तकरा विषयमे अपन पड़ोसीसँ बाजियौक। प्रभु यीशु मसीह कहैत छथि जे हमर काज अछि प्रभुक राजक बीज बाउग करनाइ, तहन अहाँक काज अछि तकरा कटनाइ। आउ हम अहाँक भेड़क समान भेड़ियाक मध्यमे पठा रहल छी, तैं ओतऽसँ घबरायब नहि, किएक तऽ अहाँ जतऽ जा रहल छी ओ बड कठिन जगह थिक। कलीसियाक सदस्यक एहि बातक बुझनाइ बड जरूरी अछि कि जतऽ अहाँ जा रहल छी ओ जगह आसान नहि, मुदा बड कठिन जगह थिक। जाहि कोनो मुकाममे अहाँ प्रवेश करू तहन बाजियौक जे एहि मुकामक कल्याण होइक। देखियौ प्रभु यीशु मसीह एकटा बात अपन शिष्य सभक बता रहल छथि कि जाहि मुकाममे अहाँ प्रवेश कऽ रहल छी ओहि मुकाममे कहियो जाकऽ कई मुकामक कल्याण होइक। जँ केओ ओहि मुकाममे केओ कल्याणक योग्य होयताह तहन अहाँक कल्याण हुनका ऊपर ठहरतैक आ नहि तऽ अहाँक लग घुरि कऽ चलि आयत। ओहि घरमे रहू आ जे किछु अहाँके भेटैत अछि ओते भक्षण करू, किएक तऽ मजदूरक अपन मजूरी भेटबाक छै, किएक तऽ मजदूरक जँ मजूरी नहि भेटतैक तऽ कोना काज करतैक। एहि बातक एहिठाम बड स्पष्ट जकाँ प्रभु यीशु मसीह बतौने छथि। अहाँ जाय कोनो गाममे प्रवेश करू और ओहिठामक लोक अहाँक स्वागत नहि करताह तऽ जे किछु अहाँक लग सन्मुख परोसल जाइत अछि वएह अहाँ राखब, किएक तऽ प्रभु की वाणी ठीक। हमर भाय बहिन, परमेश्वर के इच्छा यह छनि कि अहाँ अपन जिंदगी में परमेश्वरक महिमा के लोक के बताबियौक, जाहिसँ प्रभुक महिमा अहाँके जिंदगी में खूब नीकसँ दिखाई पड़ेक। ओहि नगरीके विचारक लोकक नीक करू आ हुनकासँ बीज बोएके विषयमे बताबियौक। एहिठाम प्रभु यीशु मसीह एकटा बातक बता रहल छथि। प्रभुके इच्छा छनि, प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि जतऽ जतऽ हमरा लोकनि परमेश्वरक बीजके बाग कऽ रहल छी ओतऽ ओतऽ फल दैवला पेड़ उगैक। प्रभु यीशु एहिठाम अपन शिष्य सभक एहि बातक शिक्षा दऽ रहल छथि जे ओ अपन महिमाक नहि मुदा अपन सृष्टिकर्ताक महिमाक बखान करैक आर प्रभुमे बनल रहैक, जाहिसँ परमेश्वरक महिमा हुनका अंगनामे, हुनका परिवारमे, हुनका जिंदगीमे झलकैक। एहि हेतु जरूरी थिक कि अहाँ अपन हृदयके खोलि कऽ परमेश्वरक सन्मुखमे आउ। यह भेद प्रभु आजुक दिन अहाँके बता रहल छथि। हमर भाय बहिन, मान लियौ परमेश्वर अहाँके खूब ज्ञान देने छथि, अहाँ खूब ज्ञानी मनुख छी, आ मान लियौ ओहि ज्ञानक प्रचार आ प्रसार आ तकरार दान अहाँ नहि कऽ रहल छी तऽ एहि ज्ञानसँ केकरा फायदा हेतै? मुदा जँ अहाँ कोनो नगरीमे प्रवेश करू तऽ ओ आर ओतऽ के केओ अहाँके स्वागत जँ नहि करैक तहन ओहि नगरीके बाजार सबमे जाकऽ बाजियौक जे अहाँके नगरीके जे धूल हमर पाँवमे लागल अछि तकरो हम झाड़ि दैत छी। देखियौ, पिता परमेश्वर एहिठाम एकटा आर बड स्पष्ट आज्ञा अपन शिष्य सभक दऽ रहल छथि कि जतऽ जौन नगरीमे जौन नगरमे अहाँ जा रहल छी, जौन गाम पर अहाँ जा रहल छी, मानि लियौ ओहि गामक लोक जँ अहाँके स्वागत नहि करैत अछि तऽ ओतऽ अहाँ नहि रहब। मुदा एतबे नहि, सबके बाजि देबै कि हमरा अहाँ नहि स्वीकार करलहुँ तैं हम अहाँके गामसँ घुरि कऽ जा रहल छी। एहिठाम प्रभु की बात आत्मिक ज्ञानके, आत्मिक ज्ञानके तत्वक ओहि बातक खोलि रहल अछि, ओहि किताबक खोलि रहल अछि जतऽ परमेश्वर एहि प्रकाशन के देने छथिन कि मनुख जाति कहियो परमेश्वरक बिनु आगू नहि बढ़ि सकैत अछि। मुदा कहियो कहियो हमरा लोकनि अपन ज्ञानक घमंडक कारणे एहि बातक ऊपर विश्वास नहि राखैत छी। सुनि कऽ तमसायब नहि, खिसियायब नहि, किएक तऽ परमेश्वरक ई वचन अछि तैं हम अहाँके बता रहल छी आ एहिसँ अहाँके बड्ड फायदा होयत। एहिके बादो अहाँ एहि बातक निश्चय जानू जे प्रभुक राज अहाँक निकट अछि। हम अहाँसँ बाजि रहल छी जे ओहि दिन ओहि नगरीक दशा सदोमक दशासँ अधिक सराहनीय नहि होइतैक। एहिठाम खोजनिहार परमेश्वरक लेल एकटा बात बता रहल छथि कि जँ अहाँ सभटा बातक खोजि रहल छी तहने अहाँके भेटत, आ जँ अहाँ नहि खोजि रहल छी तऽ नहि भेटत। एहिठाम धिक्कार दऽ कऽ परमेश्वर बता रहल छथि कि जँ अहाँ परमेश्वरक वचन सुनि कऽ आ तकरा मानैत छी आ तकरा स्वीकार करैत छी तहन अहाँके ई काज अछि कि अपन भायके, अपन बन्धुके, अपन गामक लोकके एहि बातक विषयमे बताबियौक। आ जँ अहाँ नहि बता रहल छी तऽ अहाँके ऊपर धिक्कार अछि। सेहो एकटा विद्वान एहिठाम ई बातक बता रहल छथि। सदोमक नगरीमे कयल गेल जतेक ओ सभटा काज रहै, पापक काज, ओ सभटा बातक लेल ठट्ठा हुनक उड़ायल गेलनि, से बात हमरा लोकनि पवित्र पोथीक अध्ययनमे सीख चुकल छी। हमर भाय बहिन, एहिठाम दशाके विषयमे बतायल गेल छैक। हमरा सभक दशा कहियो कहियो बड खराब भऽ जाइत अछि। हे कपरनहुम, अहाँके की उठायल जाइत अछि? अहाँ तऽ अधलोकेसँ नीचाँ कयल जायब। एहि पदक एक बेर आर देखियौ। ओ कहैत छथिन हे कफरनहूम, अहाँ की उठायल जायब? नहि, अहाँ तऽ अधलोकोसँ नीचाँ कयल जायब। प्रभु एहिठाम ओहि नगरीके बता रहल छथि, जाहि नगरीमे जाकऽ लोकसभ परमेश्वरक वचनक सुनौलखिन, एहिके बादो लोकसभ ओहि बातक मानबाक लेल तैयार नहि भेलाह। प्रभु यीशु एहिठाम बड गम्भीर भावसँ एहि बातक परित्यागक विषयमे बता रहल छथि। हमर भाइ बहिन, हमरो सब अपन धियापुताके खूब समझाबैत बुझाबैत जँ ओ हमरा सभक कथाके नहि मानैत छथि तऽ हमरा सब हुनका छोड़ि दैत छियनि। ई बात सत्यक अछि कि नहि, अहाँ अपना जिनगीमे एहि बातक अनुभव कऽ सकैत छी। ओ 70 शिष्यक घुरि अयलाह। ओ आनन्दित रहथि। ओ कहलनि, हे प्रभु, अहाँके कारणे दुष्ट आत्मा हमरा लगसँ भागैत अछि। ई बात सुनि कऽ ओ लोकके नीक नहि लागलनि जे ओहिठाम ठाढ़ भऽ कऽ सुनैत रहथि। प्रभु यीशु बाजलखिन, हम शैतानक बिजलीक समान स्वर्गसँ खसल देखलहुँ हेँ। देखियौ, हम अहाँक साँपक आओर बिच्छूक रौंदबाक आओर शत्रुक समस्त सामर्थ्यक ऊपर अधिकार देलहुँ हेँ। कोनो वस्तुसँ अहाँक हानि नहि होइत। एहिठाम परमेश्वरक दासके अर्थात अपन शिष्यके प्रभु यीशु मसीह एहि बातक शिक्षा दऽ रहल छथि कि जे काजक हेतु अहाँ परमेश्वरक राजक पसारैके लेल आगाँ बढ़ि रहल छी, एहिसँ अहाँके फायदा होयत, अहाँके कोनो तरहक घाटा नहि होयत। मानि लियौ शैतान अपना दिससँ कोशिश करत जे काज हम बंद करा दी, मुदा परमेश्वरक वचन अहाँके रक्षा करत। प्रभु स्वयं ठाढ़ भऽ कऽ अहाँके रक्षा करताह। एहि बातक एहिठाम बतायल गेल छैक। मुदा एहिके बादो एहि बातसँ अहाँ आनन्दित नहि हो जे दुष्ट आत्मा अहाँक वशमे अछि, मुदा एहि बातसँ आनन्दित हो जे अहाँक नाम स्वर्गक पोथीमे लिखायल अछि। आउ एहि बातक एक बेर हमरा लोकनि आर पढ़ी। मुदा एहि बातसँ अहाँ बेसी आनन्दित नहि हो जे दुष्ट आत्मा अहाँक वशमे अछि, मुदा एहि बातसँ बेसी आनन्दित हो जे अहाँक नाम स्वर्गक पोथीमे लिखायल गेल अछि। हमर भाइ बहिन, हमर मित्रगण, परमेश्वर समापनक दिस नहि, मुदा उत्थानक दिस, उद्धारक दिस अहाँके लऽ जायके इच्छा राखैत छथिन। ओहि 70 शिष्यक एहिठाम कहानी समापन कयल जा सकैत अछि, मुदा डॉक्टर लूक ओहि 70 एहि बातक एहि विषयमे एहिठाम बतौने छथि जे ई सब प्रभुक ओहि बातक मानि कऽ हुनका एहिठाम घुरि कऽ अयलाह जे काज प्रभु को देने छलखिन। अर्थात प्रभु यीशु मसीह जे काज ओहि 70 शिष्य सबके देने छलखिन ओ सबटा घुरि कऽ प्रभुके आबि कऽ अपन अपन सूचीक विषयमे, काजक विषयमे बताबैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी ई बात प्रभु यीशु मसीह के पुनरागमनक दिस सेहो इशारा करैत अछि। हमर भाइ बहिन, एहि संसारमे दोसर बेर फेर प्रभु यीशु मसीह अबैया छथि। आब ई कथा अहाँक ऊपर अछि, ई बात अहाँक ऊपर अछि कि एहि बातक लोक अहाँ कोना कऽ बताबैत छी। हमर भाइ बहिन, जे बात सत्यक थिक तकरा बतेबामे कोनो बातसँ डरैक जरूरत नहि अछि। प्रभु यीशु मसीह अपन उपस्थितिक विषयमे बताबैत कहैत छथि, हमर पिता हमरा सब किछु सौंप देने छथि। केओ नहि जानैत अछि जे पूत के थिकाह, ई मात्र पिता जानैत छथि, और पिता के थिकाह एहि बातक मात्र पूत जानैत छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह के हमरा लोकनि स्वर्गीय रूपक दर्शन कऽ रहल छी, बा एना कहियो प्रभु यीशु मसीह के एहिठाम ईश्वरतक दर्शन भऽ रहल अछि। डॉक्टर लूक एहि बातक बताबै में कनिको नहि हिचकिचाबैत छथि कि प्रभु यीशु मसीह के स्वर्गीय रूपक हमरा लोकनि बताबी कि नहि बताबी। ओ एहि बातक प्रकट करताह। प्रभु यीशु शिष्य सभक दिस घुरि कऽ कहलनि, धन्य ओ सब छथि जे एहि सब बातक अपना आँखिसँ देखैत छथि। प्रभु यीशु मसीह एहिठाम ओहि लोकक प्रति धन्यवाद ज्ञापन कऽ रहल छथिन वा हुनका धन्य धन्य कऽ रहल छथिन जे हुनका कालमे छलाह आ ओ सब अपन आँखिसँ एहि सबटा बातक होइत देखैत रहथिन। हमर भाइ बहिन, जँ हमरा सभक लग आत्मिक आँखि अछि तऽ हमरो लोकनि एहि सबटा बातक होइत अपना जिनगीमे देख सकैत छी। तकरा बाद प्रभु यीशु मसीह आगाँ बढ़ैत छथि। प्रभु यीशु एहिठाम अपन आगमनक ऊपर और परमेश्वरक राजक प्रगट होयबाक ऊपर कथा कऽ रहल छथि। अवधारणा ई थिक कि मानि लियौ कि जँ हमरा सब एहि बातक ऊपर विश्वास नहि करब तऽ कहियो परमेश्वरक वचनक ऊपर विश्वास नहि होइत। हमर भाय बहिन, की अहाँ एहि सबटा बातक सुनि कऽ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण करैके इच्छा राखैत छी? जँ अहाँके एहन इच्छा अछि तऽ हमरा एहिठाम अहाँ पाती लिख कऽ एहि बातक अभिव्यक्ति करब। ई सबटा बात अहाँक बीचमे रहत आ परमेश्वरक बीचमे रहत। कि एक रोज प्रभु यीशु मसीह ओहिठाम एहि बातक ज्ञान अपन लोक सबके दैत रहथिन। धर्मशास्त्रक एकटा पंडित उठलाह, ओ कहलनि, अनंत जिंदगी के भागीदारी होयबाक लेल हम की करब? प्रभु यीशु हुनकासँ कहलनि, व्यवस्थाक किताबमे की लिखल अछि आर ओहि बातक अहाँ कोना कऽ पढ़ैत छी? ई प्रश्न प्रभु यीशु मसीह ओहि पंडित के कयलथि जे पवित्र शास्त्रक के विद्वान छलाह। प्रभु यीशु मसीह एहि बातक बड्ड नीक सँ जानैत रहथि जे ओ मूसाक व्यवस्थाक पोथीक प्रकाण्ड विद्वान छथि। तेँ एहि तरहक प्रश्न ओ धर्मवृद्ध सँ कयलखिन। ओ उत्तर देलनि, धर्मशास्त्र मे लिखल अछि, अहाँ अपन प्रभु परमेश्वर सँ अपन सम्पूर्ण मन और अपन सम्पूर्ण शक्ति सँ प्रेम करू। ओतऽ एहि बातक सेहो लिखल अछि जे अपन पड़ोसीके अपने समान प्रेम करू। की एहि बातक अहाँ नहि पढ़लहुँ हेँ? से ओ बता रहल छथि। एहि तरहक बातक विषयमे हमरा लोकनि देखैत छी। मुदा ओ शास्त्री स्वयंके धर्मी ठहरेबाक इच्छासँ प्रभु यीशुसँ पुछलनि, हमर पड़ोसी के थिकाह? एहिठाम प्रभु यीशु मसीह सँ प्रश्न करैत छथि वा एना कहियो कि हुनक परीक्षा लेबाक लेल एहि तरहक प्रश्न हुनकासँ पूछैत छथिन। प्रभु अब हुनका दयालु सामरिक दृष्टान्तक बता रहल छथि। एहिठाम एहि तरह बतायल गेल छैक। एकटा लोग जिनका मारि कऽ लोग बाटे में फेंक देने रहैक, बहुत केओ हुनका देखलकै, हुनका छोड़ि देलकै। धर्मशास्त्री आ पंडित सेहो देखलखिन, सेहो हुनका छोड़ि देलखिन। मुदा जहन एकटा सामरी ओहि दिससँ गुजरलै, ओहि बाट दऽ कऽ, तऽ हुनका उठा कऽ अस्पताल लऽ गेलखिन, हुनक सेवा शुश्रूषा करलखिन। वएह बातक विषयमे प्रभु यीशु मसीह एहिठाम कहैत छथि कि हुनक नीक पड़ोसी के भेलिक। तहन ओ कहलनि कि जे हुनक सेवा करलखिन वएह। एहिठाम प्रभु यीशु मसीह छोट सिद्धांतक माध्यमसँ आ छोट दृष्टान्तक माध्यमसँ ई बातक बता रहल छथि। जहन प्रभु यीशु और हुनक शिष्य सब कतौ जा रहल छलाह, तहन यीशु एकटा गाम पर गेलाह। मार्था नामक एकटा स्त्री प्रभु यीशु के अपन मुकाम पर लऽ गेली। तहन एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी जे अध्यायक समापन एहि तरह भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीह के मार्था ओहिठाम अपन गाम पर अपन घर पर लऽ गेली। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख रहल छी। हुनक बहिन जे मरियम छली सेहो प्रभुके चरणक लग बैस कऽ हुनक वचनक सुनि रहल छली आ मार्था अपन सेवा करैत करैत थाकि गेली आ घबरा गेली। एहि बातक एहिठाम सेहो बतायल गेल छै। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, प्रभुके ई बातक महिमा कहाँ देख सकै छी? यैह प्रभु हुनका जिनगीसँ चाहैत रहथिन, यैह प्रभु हुनका सिखाबैके इच्छा राखैत छथिन। तहन हमरा आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ दोसर दिन फेर हमर भेंट होइत, जँ प्रभु यीशु मसीहके इच्छा हैत। हाँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहके नेह सदिखन अहाँके जिनगीमे बनल रहैक। आमीन।